वीडियो देखबा के लेल न्यू मैथिली हंगामा के सब्सक्राइब करू आ घंटी के बटन का जरूर दबाबू। नीक फूल छै। हम अपन पंकज लए इएह फूल तोड़ि के लऽ जेबै। फोनो न करै छै, कखनी करतै, बिसरि गेलै कि कथी भेलै, फोनो न करै छै। ई वाला तोड़ नाम लैते हमरा पर फोन करि देलकै। हेलो। हेलो। हँ, कतऽ छियै यौ? बाप रे बाप, जल्दी आउ ने, हम तऽ एतऽ तैयार छियै, अहाँ कतऽ छी? हम तऽ अहीँके याद करै छली, पर अहाँ करि देलियै, हम तऽ कते खुशी छियै से था नहि यऽ। लेट भऽ गेलै, टिकट कटा लेने छियै पूस 15 गतेके। अखनी एबै? हँ, आउ ने जल्दी। एह बाप रे बाप, कहुना के निकलि के आउ ने, बाड़ियो बाटे भागि के। बारियो देने कहि देने एबै। आ ओते बस पकड़ि लाब, कनिके दूर तऽ छै, 5 रुपैआ लायत, नहि तऽ सिटियो रिक्शा तऽ चलैत रहै छै रोड पर। जल्दी आउ ने। हेतै। लिअ तऽ तैयारी भऽ कऽ, हे कपड़ा आओर लऽ लेब, बैग आओर लऽ लेब। कपड़ो तपड़ो लऽ कऽ? हँ हेतै, लिअ, हे जल्दी आउ, जल्दी आउ, हम रुकल छी। देखै छियै घरोमे कोइ बुझि जायत तऽ झगड़ा करत, मारत, नहि करत जायत तऽ बियाह। जल्दी आउ अहाँ। हँ, एबै ने? हम आबै छी तऽ। हँ, आउ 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 जल्दी। लिअ तऽ हम राखै छी। लू ने तऽ, राखू ने तऽ, हम आबै छी। जल्दी आउ, छुपे जाब, जल्दी आउ। लिअ लिअ, बाय। चल ना जल्दी, कोइ चलि जेतै बेकारमे घरसँ। चल ने तऽ, जाइ छी हम। ओ बाबू सब, जल्दी चल, जल्दी, कोइ चलि जेतौ। चल ना, बैठ के विचार करब पटनामे आ घर। थोड़ा होशे से बच छी। चल ना भाई के जाइ छै, हमरा तऽ जी हाथ उड़ैया, तू कुछो नहि बुझै छी। चल ना जल्दी, चल ना जल्दी तऽ, हमरा तऽ जी हाथ उड़ जाइए गई। कथी? सुन ना। कथी? तोरा से लभो करवाई, भारी जोरो बकुआ हम। बड़ भारी भए गेलो तऽ लाना पूछ। तोहर बाप के नौकर छियो हम, हाँ? एना केना बजै छी? भगे भर जमीन तले बाप के नाम लै छियै। कहल कि हरदम हम कह दै छियौ। कहलियै हरदम साथ देबै आ तऽ कथी जोरो करबै? साथ दै छी तब ने भागै छी तोहर जरे। तऽ चल ना तऽ। तऽ चल ने तऽ। ओ तऽ कोइ चलि जेतै तऽ नहि बात बुझै छी छोड़ी छी। ले न पढ़ा ले काम। काम मजबी। हाँ। तू कोन बड़का इंजीनियर छी से काम मजबी? ए आंटी, एक दूटा पराग दिए ना। कहलियै जल्दी जल्दी भागबै, कुत्ता कुकुर नहि भेटतै, आ ई रस्ते पर कुकुर आओर चला के कुत्ता गई। हमरा भारी लगलै तऽ बैग दऽ देलियै। हमरा के गोप के टांग दुखाइया। लग नहीं छ बेगो बकरिया, तोरो बकवाओ, चल भी आउ। लोग औते, चल मुँह झाँपि के। चल जल्दी तऽ। ओहो देख ले। वो पार्टनर, ई तऽ टमाटर लाल के बेटा छलो। हाँ। न? हाँ। आ उ मुनचुन के बेटी छलो रो। हाँ हाँ, मुंचू के। ई सबके सेटिंग छौ जे। हाँ। छौ शायद कतौ। हाँ हाँ। चल चल, ओकरा पापा के कहबै, जल्दी। ले ले। चल ना, देखै छी छोड़ो हमरा पर देख लेलको। चल ना जल्दी। भैया हौ, राय देवी काउंटर कोना छै? राजदेवी कोनटा? हाँ। के छी, भाय बहिन छी तू ओकरा? नहि हौ। तऽ? जाइ छै, कहलियै टिकट कटेने छियै, जेबै दोसर ठाम, बुझलह? दोसर ठाम दीदी, हमरा तऽ गड़बड़ बुझाइ छौ। कथी गड़बड़ ठाम बुझाइ छौ? हमरा तऽ कनि गड़बड़ बुझाइ छौ। नहि, किछो गड़बड़ नहि छै। हूँ? हमरा ओकर टूरमे जाइ छै घुमै ए लए। घुमै लए जाइ छी? अच्छा, स्टार होटल देखने छी? स्टार होटल बड़का हो हाँ। नंबर रहै त्रिभुवन छै। चौक से कनि अगाड़ी जे छै बड़का होटल। हाँ। आ वएह स्टार होटल के बगल में बोर्ड टांगल हेतै ऊपर में। हाँ। ओहिमे लिखल हेतै राजदेवी काउंटर। काठमांडू जेबही ने? हाँ। हाँ, ओतै से जाइ छै काठमांडू। हाँ, सीधे बोर्ड टांगल हेतै, चलि जो। ले तऽ ले, हम ल, जाइ छियै। ल। ले तऽ, ले। चलू जल्दी, ओतऽ कहलकै। देखी, बोर्ड ओतऽ छै राजदेवी के, आ आतो लिखल छै अपना आरके इएह छै। हाँ हाँ, काउंटर ए बहिर छै हौ। कहाँ सुने हो? हाँ, काउंटर वाला नहि सुनै छ? सुनै छियै ने, की भेलो? कहो ने, बाजो ने। हम जे केने छलियै पूस 15 गते के टिकट कटबै लए। हाँ। तऽ भेल नहि जेबै आँय? हमरा पछाड़ी हमर घर के क्या आदमी नंबर के सीट चलो, बात करो, बोलो। 5 नंबर के छलै। आबो न बैठो न एकटा, आबो एकटा। बैठबै ने, हमरा पछाड़ी आबै छै, हमर घर से बात बोल के आबै छै, ओकर घर से आबै छै। गाड़ी के टाइम से 5 मिनट में गाड़ी चले, आबो बैठो। नहीं, हम 5 मिनट नहीं बैठबै। तोरा पैसा देने छलियै कि कथी झुटका देने छलियै? हाँ। तऽ पैसा सब गोरा दै छै, सब गोरा गाड़ी में बैठे छै, जाइ छै कि तू जा जेबो? हमरा हतार छै तऽ हम कथी करबै? हाँ। तोरा हतार छै तऽ हमरो हतार छै ने। आबो न बैठो न, 5 मिनट में गाड़ी चले। नहीं बैठबै 5 मिनट, हम अखन जेबै गाड़ी मंगाबऽ। यार गाड़ी आबै छै, केहन आदमी छौ? केहन आदमी छै देखै नहि छै कते नीक छियै? से तऽ सब हम देखै छियै ने, तू नीक छ। आबो न बैठो न, बैठो। बैठबै कथी ला बैठबै? हमरा हतार छै, घर से आदमी और आबै छै पकड़ै ला। तू बात नहि बुझल, खोलि के कहबऽ तोरा? खोलि के कहबऽ तब ने बुझबै। हम दुनू के भाई के जा रहल छै काठमांडू। तोरा वही ना पूस 15 अगस्त के टिकट तोरा कहने छलियै कि ना? हाँ। आँय? आ तब तू अखन एते लेट लगा देलक, चलिए तऽ 5 मिनट में तऽ हम केना करबै? 5 मिनट में गाड़ी चले, आबो न बैठो न। नहीं, हम बैठबो, हमरा अखन गाड़ी मंगाबऽ। अखन गाड़ी मंगेबै कतऽ से? अपने बाप के गाड़ी छै। तऽ तू कोन पैसा देलहा केना काउंटर पर? तऽ टिकट कटबै छै तऽ लोक पैसा दए कऽ की वहिना कटबै छै? तऽ कहि दिअ पड़तै, हम दोसरो ठाम जैतियै ने। ए ओते हड़बड़ायल छै तऽ पैसा ले अपन जा। पैसा बात ने नहि करऽ। आब हड़बड़ायल छियै हम अखन। आब कतऽ कटेबै हम? अखन साँझ पड़ल जाइ छै। पहिने पहिने पैसा लेलकै पहिले से। रुकू ने, गप करै छियै ने। पहिले के ओ गोरा बात बजू? मानबे न करै छै। दू गोरा में पहिले के गोरा बजू? दू गोरे में से तऽ दू को बजै छियै। आँय, ओ मुँह के सी लेतै? ए मुंह सम्हारि के बात करू। मुँह सम्हारि के बात करे, उनटले पैसो लऽ लेने छै आ कहै छै मुँह सम्हारि। 1 फुट, 1 फुट के आदमी 49 हाथ के बात बजबै के मुँह यऽ। अहाँ के उंगली देखाबै छी। औरी काटि लेबै दोसर दिन। उंगली काटि लेबै तू। ए मुंह सम्हारि के बात करे तऽ जे ने से भए जेतौ। तना कौड़ी करा देखबै छौ? कहै छै आबै के तऽ बैठे, कुर्सी लागल छै तऽ बैठबे ने करै छै, खाली छमर छमर कर के जाइ छौ। तोरा हड़बड़ छौ, तोरा तोहर गरज छै ने, तोहर समस्या छै, हमरा की कहै छौ? तोरा की कहै छियौ? एने एने आदमी यार नौकरी खायल छै लोक के। नौकरी खेतै ने, भऽ जेतै ने फेर। 5 मिनट नहि, हम 2 मिनट बैठबऽ। हाँ तऽ 2 मिनट बैठबऽ तब ने हेतै। गाड़ी घोड़ा वाला टाइम छै, कतौ रुकि गेल हेतै, कोइ पैसेंजर हेतै, उठबैत हेतै कतौ। अहाँ हमर समस्या बुझबै तब ने अहाँके समस्या बुझि देब। सुनू ने, ओ 2 मिनट कहै छै, बुझलियै? चलू ने, बैठ रहै छियै। 5 मिनट कहै छै, 2-3 मिनट मे एतै तऽ एक। बाबू ये जे चलि जेतै तऽ माँ तब। ओहो आब छै छै हो हौ, हमरा बड़ी हड़बड़ी छै, बुझलियै? कनि कहुना के। एना करो, हमरे घोड़की पर बैठ रहा। चलो न जेबा न, न जेबा, बाइक से न जेबा, आबो। कन्हा पर काठमांडू धरि पुग जेबै? जतबी दूर हेतै ततबी दूर राखि देबै जाकऽ। आ फेर बाटो में घेर के मारतै तब तू हमरा साथी मारि खेबह? हम तोरा से मारि खेबै? तऽ यार केहन आदमी चलि आबै छै यार? केहन आदमी चलि आबै छै। चलू, बैठै छियै ओहि बात। आब तऽ बैठा के ठीक छै तऽ। बैठा बैठा। गप नहि बुझै छै। जे घर से सोचि समझ के कहने रहियै ने आबै। की कहब, एकटा बेटाके पढ़ेलियै, चलि गेलै छथि पंजाबमे, एको बेर कहियो चिट्ठियो नहि भेजै छै। हँ गो बाबू, माय, केना छी, नीक छी कि नहि छी, केना रहै छी, नहि पठबै छी। चिट्ठी केना कऽ पठायत? ओकरा जे बियाह जे कए देलियै ने, तऽ ओकर कनिया जे छै आइ काल्हि ओकरा लोभा लेने छै। जतेक कमाबै छै सब ओने के दै छै, तऽ माय बाप आइ काल्हि के छै? कहैत कहैत रहि गेलियै कनियोके जे हे कमसँ कम बेटाके नहि होइ छै तऽ मोबाइलोसँ गप कए लेबै, कमसँ कम नम्बरो दए। कहै छै हमरा नहि छै नम्बर। आ सब दिना गप होइत हेतै ओकरा। हँ, सएह कहै छै, कोन जुग आबि गेलै, नहि आबि गेलै। आ छोटका छोड़ा जे छै, ओ कहै छै बाबू हम पढ़बे करबो, हरदम पढ़बे करबो, पढ़बे करबो। गेलैए पढ़ै लए, आब कखनी याद नहि आब। ओकरा छै जे नीकसँ पढ़ऽ दियौ, ओकर जीवन बर्बाद नहि करू। नहि, ताहिमे तऽ छै। हँ। लड़का जे छै हमर, देखबै एकदम छोट छै, बुझलियै कि पढ़ैमे तऽ तते तेज छै ने, मास्टरके पढ़ा लै छै इसकुलमे। हमरो लड़की जे छै ने, भतीजी जे छै, अच्छा। ओहो जे छै से डॉक्टरी पढ़ै छै, बुझलियै? ओहो बड़ा टैलेंट छै। ओकरो जे छै से अभी तक कहलियै बियाह शादीके लगेबै, कोनो तऽ करे पड़त ने। करऽ तऽ पड़तै। एकटा आओर कहलकै हम। भागि गेलो, भागि गेलो। काका गो, भागि गेलो, भागि गेलो। ए के भागि गेलो? जोरा तोरा बोझ के भागि गेलो। केना करू, के भागले कहबी तब ने सोचे भागि गेलो। ओ बेटा। जूता तूता पिन्हने छल। हैं? जूता तूता सब पिन्ह के भागि गेलो। ई कोन बात छै? हमरा लागै छै भोरे गेलै थोड़ा पढ़ै लए। हेलो, भागि गेलो, भागि गेलो। कतऽ लगली भागि गेलो? भागि गेलो, जींस तींस पिन्ह के जूता तूता लए के भागि गेलो। हथौड़ी वाला ओकरा तऽ पैसा तैसा कुछो छै नहि, भागले केना? हमरो 100 टका हम देने छलियै। कल हमरा काका को हमरा 100 टका चल दे। चल जल्दी चल पकड़बै जल्दी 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 चल पकड़ै छै। सिरमा तर में टका रखने से टका नहीं लाके भाग गेलै तऽ। आब की पकड़ ले भाग गेलो भाग गेलो चल तऽ। ए तऽ हमर छोड़ा तऽ ओहन नहि छलै कहै छी। एतने टाका छौ भाग गेलो। भाग गेलै? भाग गेलो। ठीके कहै छी। एतने टाका छौ हेते टाका लए कऽ भागलो। ठगै छियौ। ठीके कहै छी। चल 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 केना करबै चलू खोजे ने। चलू तऽ। चल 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 जल्दी चल जल्दी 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 चलू चलू चलू। कोना गेलै रे कोना? सुन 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 वाह और कतऽ गड़बड़ ओ की कहबो हमर छोड़ा एते टाका छलै गेलै कॉलेज पढ़े ला अखनी ई सब आबि कऽ कि तोहर छोड़ा छोड़िया के भागि गेलो एकर भतीजी आ हमर लड़का एतबे टाका लड़का रह। हां एतबे टाका छलै हेते टाका। अखन तऽ हम दोकान खोले लेलियै तऽ एतै आयल रहे। एतै आयल? हां तऽ हमरा पूछैत रहे राजदेवी काउंटर कतऽ छै। हां काठमांडू के टिकट लेने छै उधर से। राजदेवी काउंटर पर गेल हता। राजदेवी काउंटर। चल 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 तोरा नहि भेल 5 मिनट? भए गेलै भए गेलै आबै दे गाड़ी आबै दे। भए गेलै भए गेलै कखन भए गेलै? ए एना नहि गरमाबऽ बड गरमाबै छौ। जते पैसेंजर देखने रहियै तोरा नहि पैसेंजर कतौ देखने रहियै हो। तोरा नहि पैसेंजर लोक के तऽ काम नहि छै तै दुआरे बैठल रहै छै। जते औकताल तू छै तते औकताल गाड़ियो वाला होना चाही ने। गुरुजी रहै के की करतै लोक के मारि देतै खून के आतै तोरा खातिर चलि जेतै। अच्छा आदमी और रहै छै रोडमे। आब नहि छौ गाड़ी? छै ने गाड़ी 60 टा गाड़ी चलै छै राजदेवी काउंटर छै। तो बस ये केना गाड़ी आबि छै तखन अहाँके तऽ पहिले 1 घंटा पहिले फोन करि देने रहितै गाड़ी व्यवस्था कए कऽ अहाँके पठा तू ने। जब बुझलियै एहन समस्या छै तऽ फोन केना चाही ने। काउंटर पर आबै छै अखन गाड़ी आब फोन केलियै आबै छै गाड़ी। की बात करै छियै? सिम छलै दोसर फेक देलियै गऽ। अब सब चीज कए देलियै तऽ सब फेक दियौ सिम तिम सेटा तब आबि कऽ झोल उठबै छै अहाँ बोलो छै। एते बढ़िया काउंटर छै तब टिकट कटेलियै तब वो तू अथी करै छ। अरे बाबा एगो काउंटर के कोनो दोष नहि छै। गाड़ी आबि रहल छै अहाँके पठा देब। बैठू ने बस वेट कए सकै छियै ने 5-10 मिनट वेट नहि करि सकै छियै। आधा घंटा भऽ गेलै तऽ भऽ तऽ 5 मिनट के बदला 15 मिनट भए गेलै। तू कखने बुझै छ हमरा ओते? आइ सुन बैस के गप करो। अरे फोन लगा बोला रिमोटे में फोन लगतै। मोबाइल छ तोरा नहि छौ मोबाइल? मोबाइल छै हमरा लग ओ मोबाइल लगा चलि गेलै मारे। कही न फोन कर। मोबाइल हमरा में सिम छै ने खाली मोबाइले टा छै। जेबै ओना तब के छै? ई हमर कनिया छै भाई के बियाह कर लगे छै हमरा और के आ तब तू बात नहि बुझै छ। कनिया एते टा के बर एतनी टा के रे तू सच्ची कैला छै? ए बकरा से ना भागली हमरा से ना भागली किए जी? तोर मुँह नीक छौ? हमर मुँह नहि नीक छ। सौंसे मुँह तऽ दाढ़िए छै। दाढ़ी की बुझै छै? हाथ मिलै छै ने गे? हमरा हाथ नहि मिलै छै हमरा इएह नीक लगै छै। आ तऽ इएह नीक लगै छै तऽ बैठल ने चुपचाप रहलै की बज नहि लोक के कुछो नहि कुछो होइ छै। गाड़ी कतऽ हो जल्दी बोला। गाड़ी आबै छै तब दियौ। तू बात नहि बुझै कते टाइम भऽ गेलै आँय? कहीं ना नीक से ओहिना ने बुझतै। एना कर एना सुन हम की करब से कह तऽ। तू कथी करब? सब कुछ तोहर करब। पैसा तोरा देने छियै कि नहि? तऽ पैसा देने छ तऽ बैठल ने 2 मिनट लेट 5-10 मिनट लेट हेबे करै छै गाड़ी घोड़ा लाइन में यार। केहन आदमी छै? देखै छियै गो बाबू गो बाबू गो बाबू चलि एलै। हेलो तोरा गेल हम मर्डर कर लियो कहलियो पढ़े ले तऽ तू एकरा लगा कतऽ भागल जाइ छी? पढ़ै लए जेतै ने कथी लए? होस्टल में नीक खाना नहि दै छलै गऽ। नीक खाना नहि दै छलौ तऽ तू हमरा फोन कए कऽ कहली। ए तोरा के झगड़ा कर निकल छौ? ए झगड़ा कर झगड़ा करबै? ए घंटा मार के भाई पैसेंजर के टिकट करे लगे झगड़ा कर तोरो के? ए ई भाग के एलै या ए छोड़ी संगे। ए बुझलियै से बात के छै? ई बेटा छी। ए बाबा छ तोरा पहिले ने कहली तू न बुझलह। हां तऽ ई पर गार्जियन छ। हां छियै। अच्छा घर में ले जा तो अपन अथी करियै जा। हमर पैसा के देत पैसा ले। एकर पैसा लेने छ? हां पैसा आबो तो जब तू बुझला जे ई छोट छै कतौ जा रहल छै तऽ एकर टिकट काटलक या तू एक तऽ टिकट लागै नहि छै एकर बस में तू केना के टिकट ला लेकर हो? धिया पुता के ठगै छ की? नहि छोड़ै जकरे मारो। ए एना सुना मारबो करबो मारै गेलै डंका के क्या मारल तू हमर बच्चा के हो? ए सुन ने बात बात पहिले बुझै बात के बुझबै। एकर टिकट लागै छै कोन गाड़ी में टिकट लागै छै? तोहर बेटा छै तऽ ई छोट बुझाइ छै 49 साल के बात कहै छै ई। तऽ ऊ पढ़ै छै तऽ बाजतै ने 49 साल के। तोरे जादा ना बैठल रहै छै झाड़ू मारै छै। ई तऽ नंगी मिर्चा नहि बात कहै छै। नंगी मिर्चा छै ऊ कॉलेज में पढ़ै छै लहान में बॉर्डर्स करने छी। ई लड़ाई करे वाला शोरूम नहीं छै बुझल ना। काउंटर से टिकट काटबै जा तऽ फिर एकर एकर पैसा दो पैसा दो पैसा दो। पैसा दे दो। नहीं देबै। पैसा तू असगर घर चल जेबी। नहीं तो बाबू तू अलग जेबो। तोरा तोरा हम रो नक कटबी हमर रे। कथी ला? ए तोरा दोसर लड़की खोइ देबो। नहीं तो ता तोर न लगी ते ता कोई गलत हमरा बुते यार बढ़िया कते सुंदर कोट लागी लगे नहीं देगा। केना करबै? केना करबै? वहाँ तऽ हमरा समझ में नहीं आवे। आब हमरो समझ से बाहर यऽ। हेलो ई बियाह नहीं हुआ देबो, बियाह नहीं हुआ देबो। हमरा कतऽ हमरा हमरा नहीं हुआ देबो बियाह। हमरा मिलबे नहीं करलै लड़की, एकरा लड़की मिलतै नहीं हुआ देबो एकरो बियाह नहीं। ए चल रे। हेलो कानून में व्यवस्था छै बुझली है। 20 बरस दावा नहीं छै तावा बियाह नहीं छै। तू देखै में एतबा टाके छै तोरा तऽ कानून तुरते लागि दो, पकड़ लेतो पुलिस तऽ हम की करबै? हेलो 4 बेर 5 बेर तक गेलियो सीडीओ ऑफिस में नागरिकता बनबै लए तऽ कहै छै एकर हाइट छोट छौ, ई बच्चे छौ अखनी नागरिकता नहि बनतौ। आ तू कहै छी 20 बरस 20 बरस। एगो देखै छी ने बैठल छै केना के मार ने एकरा लाठी दै ने। हेलो ए काउंटर में धरा बाप छियौ हो तऽ तैयो ई दुनू गोरा कथी करै छै? अलग अलग हो, अलग अलग हो। अरे बाबू फेविकॉल नहीं सटकै छै, मार रे एकरा हटा न। पापा सुन न, हम एकरा छोड़ के कतौ नहीं जेबो, हम अपने जगह बियाह करबो। तू बात नहीं बोलते ना कते नीक छै ग, कते छोड़ा आबै तोरा छोड़ के हम नहीं जेबो कतौ। तो हमहूँ नहीं जेबो। हां बुझलो सुनलो, हम नहीं जेबो, हम तोरा जरे हम अपने जगह बियाह करबे, बुझलो ना? हां हम नहीं जेबो, तो एक जब मन से तू करा हमरा बियाह करा देबो तब जेबो, नहीं तो नहीं जेबो, बुझलो नहीं? हां हां ले जो अपन, हम नहीं जेबो तोरा जरे, बियाह करा देबी ना तब जेबो। जो हम तो नहीं छोड़बो। तो हमहूँ नहीं जेबो कतौ। हां ना हमर एते सटि जेबो। हाँ, कते बढ़िया छै हमर बोली। तब हम तोरा देखलियो, ओते नीक तऽ हम लाइक केलियो, कमेंटो केलियो ना।